got nothing to hide. I got nothing to hide. I got nothing to hide. Nothing, got nothing to hide. Nothing, got nothing to hide. I got nothing, got nothing to hide. I got nothing to नमस्ते मिथिला, प्रणाम मैथिल, अहाँ सब गोटेके स्वागत करै छी मिथिला ग्लोरी के स्टैच्यू ऑफ यूनिटी पार्ट 2 मे। तऽ पार्ट 1 हम एतै खत्म केने छलहुँ आओर पार्ट 2 हम एतै शुरुआत केलहुँ। तऽ देख सकै छी अहाँ सब, एकदम पहुँच चुकल छियै। जे गोटे अगर पार्ट 1 नहि देखलहुँ, अहाँ सबसँ रिक्वेस्ट यऽ, विनती यऽ सब गोटेसँ, प्लीज एकर पार्ट 1 देखू। पार्ट 1 देखबै तखने पार्ट 2 देखैके फायदा हेतै। एकर लिंक हम डिस्क्रिप्शन बॉक्समे दऽ देने छी नीचाँमे, अहाँ ओतऽसँ जाकऽ देख सकै छी। चलू, एकर पूरा डिटेल्स एक्सप्लोर करै छी सब गोटे सङ्गे। आओर अहाँ सब गोटे देख सकै छियै एतुका नजारा कते सुन्दर छै, की लागि रहल है। एतुका व्यू देखियौ, अत्यन्त लोकप्रिय अछि। आओर ई सामने जे देख रहल स्टैचू ऑफ यूनिटीके म्यूजियम छियै, अहूठाम जायब, लेकिन सबसँ पहिले चलू स्टैचू ऑफ यूनिटी लग चलै छी, कियाकि स्टैचू ऑफ यूनिटी देखलाके बाद हम एतेक एक्साइटेड छी, मतलब हम अपना आपके कंट्रोल नहि कऽ पाबि रहलहुँ हँ, ये फटाक से ओतऽ पहुँची। तऽ चलू, सबसँ पहिले ओहिठाम चलै छी। आओर हमरा एकटा एहिठाम बहुत सुन्दर चीज लागल, कियाकि जेना स्टार्टिंगसँ अहाँ सबके बता रहलहुँ हन कि जे स्टैचू ऑफ यूनिटीके जे ऑरा छै, जे एकर स्टैंडर्ड छै, ओहि हिसाबसँ तऽ चीज सब लगायल गेलै, ओहि हिसाबसँ तऽ एमिनिटीज देल गेलै हँ। तऽ वएह क्रममे एकटा चीज हमरा आओर बढ़िआँ तऽ लागल, एतऽ जखने स्टैचू ऑफ यूनिटी लग एंट्री करै छै, ओहिके बाद छै ने हरेक जगह एक्सलेटर लागल छै। इलेक्ट्रिक सीढ़ी जे होइए, जे स्टेशन सब पर मोस्टली देखैत हेबै, चाहे मॉलमे, चाहे रेलवे स्टेशन सब पर, ओ सीढ़ी हरेक जगह लागल छै। तऽ अहाँके एंट्री केलाके बाद छै ने बेसी चलऽ नहि पड़त, अहाँ एक्सलेटरके माध्यमसँ पूरा ऊपर तक जा सकै छी। OMG. Statue of Unity, the tallest statue in the world. सबसँ लम्बा जे छै ने स्टैचू पूरा दुनिआमे ई छै। आओर एकरा इएह लेल कहल जाइ छै, कियाकि ई जे छै ने 182 मीटरके छै आओर पूरा दुनिआमे एहिसँ नमहर स्टैचू, एहिसँ बड़का मूर्ति कतहु छैहे नहि। आओर एकरा 182 मीटरके बनायल गेल, ओहिके पीछा एकटा स्पेसिफिक रीजन छै, कियाकि गुजरात विधानसभा जे छै, ओहूठाम 182 सीट छै। तऽ ताहि दुआरे जहन एकर कंस्ट्रक्शन प्लान तैयार कयल गेल छलै, तऽ ओहिठाम डिसाइड कयल गेल छलै कि 182 मीटरके बनायल जेतै। आओर एहिठामसँ देखियौ नजारा कते सुन्दर लागि रहल है। सिनेमैटिक व्यू देखियौ, एतुका वातावरण देखियौ, कते सुन्दर साफ छै। सामने मेघ सब देखियौ, कते सुन्दर लागि रहल है। आगे पेड़ पौधा वृक्ष एते सुन्दर लागत ने, जहन एहिठाम अहाँ एबै ने तऽ एकटा अलग पीस, अलग सुकून, एकटा अलग जे छै ने ऊर्जाके एतऽ प्रतीत होइ छै। ओना तऽ स्टैचू ऑफ यूनिटी जे छै ने कोनो भी परिचयके मोहताज नहि छै, कियाकि सरदार वल्लभ भाई पटेल जे छलखिन, ओ कोनो भी परिचयके मोहताज नहि छथिन। लेकिन ई स्टैचू ऑफ यूनिटी जे बनलै हँ, से ज्यादा दिन नहि भेलै हँ, 2-4 साल बनला भेलै। आओर एहिठाम जे आइ टूरिस्ट आयल छै, टूरिस्टके जनसंख्या देख कऽ अहाँ पता लगा सकै छियै एकर लोकप्रियता आओर ई कते जे छै ने लोकके अट्रैक्ट करै छै। आइ नहि किछु तऽ एतुका टेम्परेचर लगभग 40के आसपासमे हेतै। एतेक गर्मी, एतेक ह्यूमिडिटी भेलाके बावजूदो अहाँ देख सकै छी कते लोक एहिठाम आयल छै, कते टूरिस्ट छै। देश विदेश हरेक जगहसँ एतऽ लोक सब आबि रहलै हँ आओर कहि सकै छी दुनिआँके एकटा वंडर, एकटा अजूबा जे छै, ओकर दर्शन करैके लेल, ओकरा देखैके लेल कि जे एकटा अलग चीज बनायल गेलै हँ, ओ कते सुन्दर छै, केहन छै। हमर हाइट जे छै ने अप्रोक्सीमेटली 6 फीट छै। आओर ई जे स्टैचू ऑफ यूनिटी छै सरदार वल्लभ भाई पटेल जीके, ई पता यऽ, हिनकर जे स्लीपर छै, हम जे छै ने स्लीपरो लग तक नहि पहुँच पेलियै हँ। आब ओहिसँ अन्दाजा लगा सकै छी हिनकर हाइट कते छै। एतऽसँ दूर दूर तक अहाँके जतऽ भी नजर जायत, पूरा है पहाड़, वैली, हसीन वादियाँ सब जे होइ छै ने, जे लोक सपना देखै छै, चाहे लोक इमेजिन करै छै, ओ सहीमे एग्जिस्ट करै छै। अहाँ एतऽ आबि कऽ ओ चीज फील कऽ सकै छी। अगर अहाँ हमरासँ पूछब कि एतऽ कखन अयबाक चाही, सालके कोनो भी मौसममे एहिठाम आबि सकै छी, लेकिन सबसँ बेस्ट जे टाइम यऽ एतऽ विजिट करैके, एतऽ आबैके, ओ अहाँ बारिशमे लगभग जून जुलाइसँ जे स्टार्ट होइए। तखनसँ लऽ कऽ बारिश भेलाके बाद लगभग ठण्डी जे स्टार्ट होइए जनवरी फरवरी तक जे अहाँ एतऽ आबै छी तऽ बहुत सुन्दर लागत, किएकि जते भी पहाड़ वगैरह जे देख रहलियै सबटा हरा भरा भऽ जाइ छै। एते सुन्दर लागत एतऽ अयलाके बाद, पर्यावरणके गोदमे कहि सकै छी हम अहाँ एतऽ आबि जाइ छी। आओर ई जे स्टैचू ऑफ यूनिटी अहाँ देख रहलियै, पता अइ, नर्मदा नदी जे छै ओहिके बीचमे बनायल गेल छै ई। ई पता अइ, जमीनके जे लेवल यऽ ओहिसँ लगभग 700-750 फीट ऊँच छै। ताहि दुआरे एहन लोकेशन पिक कयल गेलै जतऽ कि पहाड़, नदी, वादियाँ, हरेक चीज एतऽ देखियौ, सामने डैम सेहो छै। आओर एहिसँ पहिले पता अइ, स्टैचू ऑफ यूनिटी बनैसँ पहिले एतऽ किछु नहि छलै, लेकिन ओहिके बनलाके बाद एतऽ एतेक सुन्दरसँ डेवलप कयल गेल छै जे आसपासके छै ने एकटा अलगे रुतबा भऽ गेल छै एहिठाम। बारिशमे चाहे बारिशके बाद आबैके एडवांटेज ई छै, जखन अहाँ एबै एहिठाम तऽ जते भी पहाड़, ई बिल देख रहलियै हन, सबटा जे छै ने हरा भरा रहै छै। ई जे नर्मदा नदी देख रहलियै, इहो जे छै ने पानिसँ पूरा भरि जाइ छै, तऽ एकटा अलग सिनेमैटिक व्यू होइ छै एहिठामके। ई ब्लॉग जे हम शूट कऽ रहलहुँ, लगभग बारिशसँ पहिले शूट कऽ रहलहुँ, तऽ अखन माइट बी अहाँ सब बारिश जाहि टाइममे चालू रहतै ओहि टाइममे चाहे बारिशके बाद देखबै, तऽ ई नहि अहाँके लागत कि बारिश भेलाके बादो ई सब ओनाहिते छै, चाहे एना अहाँ कहि रहल यऽ। ई नर्मदा फ्रंट जे देख रहलियै, पता यऽ, एतऽ जहन अहाँ एबै, अहाँके मुँहमे जेना ओ सर्द हवा लागत ने ठण्डीवला, तऽ एकटा अलग जे छै ने मजा आबै छै, एकटा अलग महसूस होइ छै एहिठाम। लगभगमे तऽ आधा घण्टासँ ठाढ़ छलहुँ आओर जे हमर फीलिंग यऽ, हम बता नहि सकै छी ओहि चीजके। आओर हमरा लागैए, जहन अहाँ सब गोटे एतऽ आयब, जे भी आबैके लेल चाहै छी, तऽ अहूँके ओ चीज एतऽ फील आयत, अहाँ खुद ओहि चीजके एतऽ नोटिस करबै। I'm all the sins that you can't confess. I'm just your ghost if we're not undressed. A part of me wish that we never met, but you act like we never. Got too wasted in the bathroom of your parents' house. Then you kissed me in the backseat of a taxi ride. And we said things that were cheesy, but we meant them. There were feelings, and now you deny it. You're in love with the idea of me, but you're not in my reality. तऽ चलू, ओहिठामसँ नीचाँ चलै छी आओर नीचाँ गेलाके बाद जे सरदार वल्लभ भाई पटेल जीके जे म्यूजियम छै, हुनके नामपर जे राखल गेल छै, ओकरा एक्सप्लोर करै छी, ओकरा देखै छी, किएकि ई जे आयरन मैन छलखिन, लोह पुरुष, चाहे अपन कहियौ धरतीके लाल कहियौ, सॉइल मैन, हिनकर बहुत सारा नाम छै। आओर हिनकर जे इतिहास छै, हमरा बतबैके जरूरत नहि छै। आओर ई जे भारतके आजाद करैमे हिनकर योगदान छलनि, भारतके आजाद भेलाके बादो हिनकर जे लीडरशिप छलै, अपन लीडरशिपमे ई कोन कोन काज केलखिन, सभटा एहिठाम छै ने म्यूजियममे देखायल गेल छै। तऽ चलू, अहूँ सब गोटेके देखबै छी हम अपना सङ्गे सङ्ग, किएकि पता यऽ, एकटा स्टैचू ऑफ यूनिटीके वजहसँ छै ने एतुका जगह बदलि गेल, एतुका लोकके रहन सहन बदलि गेलै, एतुका लोकके छै ने परचेजिंग पावर जे होइए, इनकम जे होइए, सभटा बदलि गेलै। लोकके वेशभूषा, चाल चलन एहिठुमका सभटा बदलि गेलै, ई नर्मदा जिला यऽ ओकर। आओर ओहो चीज सबके म्यूजियमके अन्दर देखायल गेल हँ। एहिठाम सब गोटे देख सकै छियै, दुनियामे जते भी बड़का बड़का स्टैचू छै, ओकरा सेहो देखायल गेलै हँ एहिठाम। आओर ओकर कते हाइट छै आओर स्टैचू ऑफ यूनिटीके कते हाइट छै, से अहाँ देख सकै छी। आओर अहाँ पिक्चरमे नोटिस करबै कि स्टैचू ऑफ यूनिटी सबसँ लम्बा छै। भारतीय हेबाके नाते अपना सब गोटेके ई चीजके जे छै ने गर्व महसूस हेबाक चाही कि ई चीज जे छै ने अपना देशमे यऽ। आओर ई देख सकै छी अहाँ सब, स्टैचू ऑफ यूनिटीके छै ने ब्लू प्रिंट कहि सकै छी, चाहे प्लानिंग केना बनायल गेल छलै। टोटल 12 टा फेजमे बनायल गेल छलै, जेकि अहाँ सब गोटे एहिठाम देख सकै छी। आओर एकरा बनबैमे लगभग 3 साल लागल छलै, 40 महीना टोटल लागल छलै एकरा पूरा बनबैमे, तैयार करैमे। आओर ई देखियौ, स्टैचू ऑफ यूनिटीके म्यूजियम कते सुन्दर छै आओर कते बड़का ई बनायल गेल छै। एते नमहर, एते ऊँचगर, एते फैल फरक्का एकरा बनायल गेल छै। ऊपरसँ लाइटिंग एते सुन्दरमे केने छै, जकर जवाब नहि छै। आओर एहि म्यूजियमके हरेक कोनमे अहाँके किछु ने किछु मैसेज भेटत, किछु ने किछु अहाँके अपन इतिहाससँ सीखैके भेटत, जखन अहाँ पूरा म्यूजियमके एक्सप्लोर करबै, जखन एहिमे घुमबै, जखन अहाँ एकरा देखबै। आओर जाहि हिसाबसँ एतऽ चीज सबके सिस्टमैटिक राखल गेल छै, डेकोरेट कऽ के चीजके बनायल गेल छै, वाकई काबिले तारीफ छै। जते प्रशंसा कयल जेतै ओकर तते कम छै। आओर हमरा लेल वाकई खुशीके पल यऽ, किएकि हम जे छै ने लाइफमे पहिल बेर छै कोनो म्यूजियम एक्सप्लोर कऽ रहलहुँ। एहिसँ पहिले जखन हम गामोमे छलहुँ तऽ दरभङ्गोमे म्यूजियम छै, स्टेशनके जस्ट बाजूएमे, पटनामे या मुजफ्फरपुर सबमे छै, हम कतहु नहि जा पेलहुँ। मुदा हम सोचने नहि छलहुँ कि लाइफमे अगर हम पहिल म्यूजियम देखब तऽ ई हाईटेक म्यूजियम हमरा देखैके मौका भेटत। वाकई हम बहुत ब्लेस छी, भगवानके कहियौ एक तरीकासँ आशीर्वाद यऽ जे एहिठाम एलहुँ हँ आओर एहि चीजके देख रहलहुँ हँ। अपन इतिहासके छै ने हरेक कण कणमे देखिकऽ हमरा बहुत खुशी भऽ रहल, हम बहुत प्रफुल्लित भऽ रहलहुँ एक तरीकासँ। आओर हम पूरा गारंटी दऽ रहलहुँ, केओ भी गोटे एतऽ जे आबै छी तऽ अहूँके वएह खुशी, वएह एक्साइटमेन्टके एतऽ छै ने एहसास हैत, जे एखन हम महसूस कऽ रहलहुँ, जे अहाँ सब गोटेके देखा रहलहुँ हँ। एहिठाम अयलाके बाद बहुत सारा अहाँके एहन चीज जानैके लेल भेटत, जेकि हम अहाँ नहि जानै छियै। सीरियसली, हम एतऽ एलहुँ तऽ बहुत सारा चीज जे छै ने, नहि बुझल छलै हमरा, लेकिन एहिठाम अयलाके बाद ओ चीज सब जहन देख रहलियै हँ, जहन पढ़ि रहलियै हँ, तऽ लागि रहल हँ कि हँ, वाकई अपन देश जे छै ने, बहुत डायनेमिक छै। आओर किया अपन देश जे छै ने पूरा दुनिआँमे सबसँ अलग छै, ओतऽ अयलाके बाद ई चीजसँ हमरा कनि कनि जे छै ने, ओ फील भऽ रहल हँ, एतुका इतिहास देख रहलियै हँ तऽ। तऽ चलू, आओर आगे बढ़ै छी आओर अपन जे धरतीके लाल छथिन, अपन जे कहि सकै छी लौह पुरुष जे छथिन, अपन फैमिली मैन जे छथिन, हुनका बारेमे, नर्मदा जिला जे छै ओकरा बारेमे जानै छी, एतुका लोक जे छै ओकरा बारेमे जानैके कोशिश करै छी, ओकर की इतिहास छै, ओकर की प्रेजेन्टमे एखन छै, स्टैचू ऑफ यूनिटी बनलाके बाद ओकरा लाइफमे की चेंजेस एलै हँ, पूरा एहिठाम देखबै छी अहाँ सब गोटेके। तऽ एहिठाम सबसँ पहिले बता दी, दूटा थिएटर छै, जाहिमे अपन सरदार वल्लभ भाई पटेल जीके जे इतिहास छै ओकरा बारेमे बतायल जा रहल हँ। नर्मदाके इतिहास यऽ, प्लस ई जे भी प्रोटेस्ट कयने छलखिन, चाहे देशके आजाद करैमे जे जे इनिशिएटिव लेने छलखिन, ओकरा बारेमे पूरा एतऽ देखाबै छै। थिएटरमे अहाँ बैस कऽ फ्री ऑफ कॉस्ट देख सकैत छी एहिठाम। आओर एहिठाम जते भी दीवार देख रहलियै, चाहे कोनो रैक छै, चाहे किछु छै, किछु ने किछु एहि रैक पर, एहि दीवार पर अहाँके जानैके लेल भेटत, केना ओ देशके अलग अलग हिस्सामे जाकऽ लोकके छै ने एकजुट केलखिन अपन देशके आजाद करबैके लेल। ओहिके लेल हिनका जे छै ने अंग्रेज कोन कोन प्रताड़ना देने छलनि, ओ सबके बारेमे एहिठाम बतायल गेल छै। जहन अहाँ एहिठाम एबै तऽ देखबै हिनका बारेमे, एहि चीज सबके बारेमे, कोन कोन आन्दोलन ओ केने छलखिन देशके एकत्रित करैके लेल। जहन अहाँ ओहि चीज सबके बारेमे पढ़बै तऽ एकटा अलग जे छै ने मोटिवेशन अहाँके भेटत। अहाँ अलग तरीकासँ मोटिवेट हेबै, किएकि कोनो भी चीज एते आसानीसँ नहि मिल जाइ छै। जेना एखन अपने सब मिथिला राज्यके लेल प्रोटेस्ट कऽ रहल यऽ, हमरा पता यऽ, पूरा विश्वास यऽ, आइ नहि काल्हि, 1 साल, 2 साल, 4 साल, 5 सालके बाद छै मिथिला राज्य जरूर बनतै। किएकि जहन हमर इतिहासेमे बतायल गेल छै, अपने सब अपन अधिकारके लेल जे छै ने अंग्रेजके देशसँ भगा देने छलै, ओकरासँ अपन देश छीनने छलियै, जे अपना देशके कब्जा केने छलै, तऽ अपन मिथिला राज्य कोन चीज छै? अपनेसँ तऽ लैके छै। बहुत आसानीसँ भेट जेतै, बस कनि टाइम लागतै, लेकिन जरूर भेटतै। हिनका बारेमे पता यऽ, जते प्रशंसा करबै बहुत कम छै। ओहिमे सँ किछु किछु चीज अहाँके हम बता रहलहुँ हँ। जेनाकि एकटा चीज अहाँ सबके आओर बुझल हैत, अखन जे अपना पासमे कश्मीरके हिस्सा यऽ, बस ओकर कारण इएह छथिन। हिनके वजहसँ छै ने कश्मीरके ई वला पार्ट बचल छै, नहि तऽ इहो जे छै ने पाकिस्तानके पासमे रहितै। जेनाकि पाकिस्तान अखन पीओके के कब्जा कऽ के रखने यऽ, तेनाहिते पूरा कश्मीरके ऊपर कब्जा कऽ लैते ओ। लेकिन सरदार वल्लभ भाई पटेल जीके लीडरशिप छलनि, ओहिके वजहसँ छै ने अपन कश्मीरके ई पार्ट बचल यऽ। जेनाकि अहाँ सब गोटेके हम कहलहुँ, अहाँ एतऽ एबै तऽ बहुत मोटिवेट हेबै। ओकर एकटा बहुत बड़का कारण छै, किएकि अपने सब गोटे आइकाल्हिके यूथ जे छै, अगर अपना सबके पासमे कोनो छोट मोट प्रॉब्लम आबै छै, अगर अपने सब ओहिमे फँसि जाइ छै, तऽ लोक जे छै ने सेक्रीफाइस कऽ दै छै, छोड़ि दै छै ओतहिसँ, पूरा डिमोटिवेट भऽ जाइ छै। कते लोक सक्सेस नहि छथिन तऽ छै ने गलत स्टेप सेहो उठा लै छथिन। लेकिन जहन अहाँ एबै एहिठाम, हिनका बारेमे, हिनकर स्ट्रगलके बारेमे पढ़बै ने, ओकरा सामने अपन सबके आइ काल्हिके जे प्रॉब्लम छै ने, तुच्छ छै। ओ एक अहाँके बहुत छोट छिन लागत, ई सब गोटे जे प्रॉब्लम फेस केने छलखिन देशके आजाद करबैमे ओकरा सामने। लेकिन अपने सब छै ने बहुत जल्दी हारि मानि लै छियै। अपना सबके हारि नहि मानैके छै। कोनो भी चीज, अगर कोनो भी प्रॉब्लम आबै ने, ओकरा फेस करैके आओर आगे बढ़ैके। आओर ई देख सकै छियै व्यूइंग गैलरी के टिकट, जेकर कहने छलहुँ 380 रुपैआ छै। तऽ एतय से ऊपर जे छथिन स्टैचू ऑफ यूनिटी के अन्दर दऽ कऽ आओर सरदार वल्लभ भाई पटेल जी के चेस्ट छै ने, ओतय से पूरा नजारा देखै छथिन बाहर के। तऽ ई छल म्यूजियम वला पार्ट, जेकि एतय खतम भऽ रहल हँ। आशा करै छी अहाँ सब गोटेके ई चीज नीक लागल हैत आओर एतुका ई इनिशिएटिव जे छै ने, इहो अहाँ सब गोटेके नीक लागल हैत। तऽ चलू, एतयसँ बाहर चलै छी आओर बाहरमे जे एहिठाम फूड कोर्ट वगैरह बनायल गेल छै, ओकरा देखै छी, ओकरा एक्सप्लोर करै छी, कोन कोन खाना एहिठाम छै। आओर साँझमे एहिठाम लेजर लाइट शो सेहो हेतै, तऽ अहाँके ओहो हम देखायब। हम पहुँच गेलहुँ फूड कोर्टके अन्दर। देख सकै छी, एहिठाम अहाँ बहुत सारा एहिठाम जे छै ने नामचीन फ्रेंचाइजी सबके नाम एतऽ देखबै, जेना सबवे भऽ गेल, कैफे कॉफी डे भऽ गेल आओर बहुत सारा एहन जे फूडके जे फ्रेंचाइजी छै, सेहो अहाँ एहिठाम देख सकै छी। एहिठाम जे गुजरातके कल्चर, जेनाकि गरबा वगैरह भऽ गेल, ओतऽ हरेक जगह अहाँके देखैके किछु ने किछु भेटत। ई जे फूड कोर्ट यऽ, एकर अन्दर अगर खानाके हम प्राइसिंगके बात करू, कनि अहाँके महंगा भेटत एज कम्पेयर टू बाहर, कियाकि स्टैचू ऑफ यूनिटीके अंदर छै तऽ ओकर स्टैंडर्ड मेंटेन करै दुआरे एकर मेंटेनेंस कॉस्ट जे छै ने सेहो ज्यादा आबै छै। तऽ अहाँके एतऽ जे जलखै एक तरीकासँ कही ब्रेकफास्ट लगभग अहाँके 200 रुपैआसँ स्टार्ट हैत आओर जे लंच वगैरह अहाँ करबै नहि किछु तऽ 300-400 रुपैआसँ स्टार्टिंग छै एहिठाम। तऽ हम फूड कोर्टसँ बाहर आबि गेल छियै, एतऽसँ देख सकै छियै कते सुन्दर नजारा लागि रहल है। यहाँ ई सामने वैली देखियौ आओर सामने अहाँ देख सकै छी एकता क्रूज छियै। एतऽ अहाँ बोटिंग सेहो कऽ सकै छी। लगभग एहिठाम अहाँ 1-2 किलोमीटर आगे तक एहि बोटके माध्यमसँ जा सकै छी घुमैके लेल। आओर अहाँ सब गोटेके मनमे एकटा प्रश्न उठैत हैत कि एते सारा कुर्सी एहिठाम किया लगायल गेल छै। तऽ एकटा चीज बता दी अहाँ सब गोटेके, साँझके जे लेजर लाइट शो होइ छै तऽ लोक सब जे रहै छथिन एतऽ हुनका बैठे दुआरे कुर्सी सब लगायल गेल छै। तऽ आशा करै छी सब गोटेके वीडियो पसन्द आयल हैत। अगर वीडियो पसन्द आयल तऽ प्लीज वीडियोके लाइक करू, कमेंट करू, शेयर करू आओर हमरा सपोर्ट करू। मिलै छै अगिला वीडियोमे, तामे दोसर बात अपन ख्याल राखू। जय मिथिला, जय मैथिल, जय मिथिला ग्लोरी।